हम मनीषा अहाँ सबके प्रणाम करै छी। स्वागत अछि अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल मैथिली संसारमे। आइ हम अहाँ सबके समक्ष भोजनके विषयमे किछु बात लऽ कऽ आयल छी जे अहाँ सब तऽ करैते हैब। किछु लोक एहन गलती कऽ जाइत छी। खाना तऽ सब केओ खाइत छै, जीव जन्तुसँ लऽ कऽ मनुष्य धरि, मुदा ओकर किछु नियम होइत अछि से हमसब नहि करैत छी। खानेके लेल तऽ आइ केओ एतेक बड़का संसारमे जे किछु काज करैत छी से खाने पर। अगर शरीरे नहि रहत तखन कोनो काज धन्धा वा कोनो व्यवसाय की। एहि लऽ कऽ खाना खाइत काल आब हमसब कोनो गलती नहि करी। ई वीडियो अहाँ सब ओहिके लेल जरूर देखब। ई वीडियो देखब तहन अहाँ सबके समझ आयत जे खाइत कालमे हमसब की गलती करैत छी आओर हमरा सबके जे नहि करबाक चाही। जेनाकि हमसब खाना खाइत छी तखन तऽ पुराना किछु मिथिलाके परम्परा छैक, तकरा अपनेबाक चाही। धरती पर बैसिके कखनो भोजन करी। अपना हाथसँ जे लोक खाइत अछि से ई पाँचो उंगरीके जे स्वाद अछि से भोजनके स्वाद आओर बढ़ा दैत अछि। हाथसँ खयला पर स्वाद भेटत से चम्मचसँ नहि। जे जमीन आ धरती पर बैसिके खेलासँ अहाँके शान्ति भेटत से कोनो टेबुल वा कुर्सी पर नहि। जमीन पर बैसिके कखनो भोजन करू। टेबुलो कुर्सी पर बैसिके भोजन करब तऽ कोनो अनुचित बात नहि हैत, मुदा ओहिमे किछु खायब से धरती पर राखि देबाक चाही आ ओकरा चारू साइड उसरगि देबाक चाही। भोजन आरम्भ करबासँ पहिले एगो मन्त्र अछि मिथिलामे, अहाँ सबके जरूर पढ़बाक चाही। कखनो भी भोजन करी तऽ मन्त्र पढ़ी भोजन करी। अगर से नहि सम्भव अछि तऽ कनिक नवेद नीचाँमे राखी, ओकरा उसरगि कऽ भोजन आरम्भ करी। भोजन करबासँ पहिले जे मन्त्र होइत अछि से आइ अहाँ सबके हम बतायब। त्वद्यं वस्तु गोविन्द तुभ्यं समर्पितं ग्रहण सुमुखो भूत्वा प्रसिद्धे प्रसिद्ध्यते। एकर अर्थ ई होइत अछि जे हे प्रभु, अहीँके देल वस्तु, हे गोविन्द, अहीँके देल वस्तु हम अहीँके समर्पित करैत छी, तेँ अहाँ एकरा ग्रहण करियौक। अहाँके ग्रहण करलाक बाद जे किछु बचत से प्रसाद स्वरूप हम ग्रहण करब, से होइत अछि एकर अर्थ। एकर पढ़लाक फायदा ई होइत अछि जे एहि भोजनमे किछु एहन अंश होइत अछि जेकि ई मन्त्रके उच्चारण करलासँ ओ अंश खतम भऽ जाइत अछि आ भगवानके प्रसाद स्वरूप हमसब भोजन ग्रहण करैत छी। कखनो शाकाहारिए चीजके भोग लागैत अछि से तऽ सबके बुझल हैत। मांसाहारीमे हमसब भोग नहि लगाबैत छी। भोग लगाबैत छी तऽ इएह भोजनमे तेँ भगवानके प्रणाम कऽ कऽ भोजन आरम्भ करी जे ओ भोजन सुपाच्य होइ आओर सात्विक भोजन भऽ जाय। भगवानके प्रसाद जखने भऽ गेल तखने तऽ ओ भोजन सात्विक हेबे करत ने। आओर उसरगबाक अर्थ ई होइत अछि जे उसरगि जे दैत छी जलसँ तऽ पृथ्वी पर तऽ अनेको जीव जन्तु कीड़ा मकोड़ा अछि जे हमरा सबके तऽ ओना नहि देखायत। सूक्ष्मदर्शीसँ देखब तऽ अनेको छोट छोट जीव जन्तु पृथ्वी पर रहैत अछि। से जखन हमसब भोजन करैत छी तऽ ओ चढ़िके हमरा थारीमे आबि जाइत अछि आ हमसब ओकरा भोजन स्वरूप ग्रहण कऽ लैत छी। नहि भेल ई बात तऽ उचित नहि हैत। अगर हमसब कीड़ा मकोड़ा खायब तऽ स्वास्थ्यके लेल सेहो हानिकारक हैत, सात्विक भोजन नहि रहि जायत। तेँ ओ उसरबाक अर्थ ई होइत अछि जे जतेक जीव जन्तु अछि ओहि जलके टपिके नहि आबि सकैत अछि, तेँ लऽ कऽ हमरा सबके उसरगि देबाक चाही। जा धरि जीव जन्तु जलके पार करतै ता धरि हमरा सबके भोजन भऽ जायत। तऽ भोजन हैत तऽ भोजन स्वस्थ रहत, स्वास्थ्यके लेल बढ़िआँ रहत। तऽ इएह छल आइके वीडियो जे भोजनसँ सम्बन्धित छल। अगर अहाँ सबके वीडियो पसन्द आयल हैत तऽ वीडियोके लाइक करब, चैनलके सब्सक्राइब करब आ वीडियोके जतेक जतेक भऽ सकै।